दुईटा कपड़ा रहे त ना छौड़ा के कपड़ा अलग छौड़ी के कपड़ा अलग आ तब दुनिया के अलग। असगरे लोक करैत करैत मरि जेतै, कतबो करै छियै कोनो नाम जस ई सुखलै कि नहि। बड़ी जुलूम छै। हैया मास्क ताकै छलै आ मास्क एहिना लटकल छै आ तब हमरा हरदम कहैत रहै। ई कथी धऽ देने छियै? सीट के भिजा देने छियै आ गाड़ी नहि कथी लए पोछलियै? अहाँ कथी करै छलियै एक भोरसँ? एते कपड़ा लार लिए कहू तऽ, छौड़ा के कपड़ा तब छौड़ी के कपड़ा तब बेड शीट, लोक बैठल छै एना बाजै छियै। हम अनंग बजै छी। टाइम टेबुल अहाँके टाइमके वैल्यू यऽ? पैसा कमा कऽ लाबै छियै, घरमे बैठल रहै छियै, घरके काम करै छियै, तही से भऽ गेलै? ओतने के दिमाग यऽ पासमे? दिमाग यऽ खाली सटकि गेल यऽ, दिमाग खाली भऽ गेल यऽ। आ घरके काम काम नहि छै? घरके काम करलासँ पेटमे चलि जायत जे खाइ जे छियै पेटमे चलि जायत? कमा कऽ लाबै छियै पैसा तब ने खाइ छियै। गाड़ी पहिले सफा करऽ पड़ै छै ने। छोड़े के खेलौना धोइमे तऽ 3 घंटा लागलै। वएह करैत रहबै गाड़िएके खेलौना तऽ वएह गाड़िएके उ उ खेलौना जे धोइ छै, खेलौनेमे से पैसा निकलि जायत कि हम ऑफिस जेबै पैसा कमेबै तब ने एतै ड्यूटी? की चीज छियै की पता, मूर्ख लोक ई इएह छियै बानी बेौरा के। आ तऽ ले ने, ये झाड़ि देलियै हलियै ने, जाउ ने, एते कतौ लोक खिसिएलै यऽ। कतेक कतेक लेट भेलै से अहाँके था यऽ? आइ ऑफिस जेबै ने, ऑफिसोमे हेतै जे स्टाफ सब कम नहि बात सुनतै हमर से। दिमाग हमर गरम भऽ गेल छै टेंशन से। ओहिना अहाँके दिमाग हरदम गरम रहैए, लोक जेना बैठले रहै छै। लोक बैठले नहि रहै छै। दिन भरि एकटा कपड़ा धोलियै, दिन भरिमे अङ्गना घरमे कते काम होइ छै? आँय, एकटा दूटा काम करि दै छियै तहियामे भरि दिन ऑफिसमे कते टेंशन रहै छै से यहाँ बुझै छियै? ऑफिस जाइ छियै हम जे बुझबै? तऽ नहि बुझै छियै तऽ पहिले हमर सुबह उठिके सबसँ पहिले हमर गाड़ी साफ होना चाही, बुझि गेलियै? एके तालमे लोक कंप्यूटर छै सब चीज करऽ लगतै। कंप्यूटर छियै एके तालमे? हमरा आरके काम करै छियै ने ऑफिसमे, एके तालमे कंप्यूटरमे सब किछु करऽ पड़ै छै ने। हँ, ओते स्टाफोके चलबऽ पड़ै छै, कंप्यूटरो चलबऽ पड़ै छै, सब काम देखऽ पड़ै छै। घरमे बैठल रहै छै दुइटा, कतऽसँ पैसा एतै से तऽ कोनो सोच विचार कतौ किछो छेबे नहि करल छै एकदम से। खाना बनेलियै तब जे छै से रतुका खाना छलै तकरा भूजि कऽ हम अपना खेलियै। आ तकर बाद हम जाइ छियै, बुझलियै कि ने? लेट होइ छै, हम जाइ छियै। अथी नहि ने यऽ। कथी? अथी नहि छै, मसाला एकोटा नहि छै आब। तरकारी मसाला नहि छै घरमे? नहि। घरमे पैसा राखल छै सेहो सब नहि कीन के आनल है अहाँके? आ हम जे जेबै बाजार एहिठिना, छोड़ा एना भागि जाइ छै ओना भागि जाइ छै। आ कोन इंसान कोन मनुष्य छै क्या ने गेली इहे हमर कपार में तकै छै। अनपढ़ संगे बियाह नहि करै लए आदमी के की ए बाप रे, कपार में बड़ सटि गेल अनपढ़ छै। बड़ अनपढ़ भए गेलियै हम। फेर बाजू नहि बेसी, बुझलियै ने? जा ऑफिस जाइत कला किच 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 नहि करैके, दिमाग नहि चाटैके ज्यादा, बुझि गेलियै? जा दिअ हमरा ऑफिस शुभ शुभ। हम करै छी किच किच। फेर बोलै छियै। आ घरमे जते काम छै सबेर सकाल करि करिके राखने रहैके काम, बुझलियै? ऑफिस से अयबै ने तऽ आधा एक घंटामे खाना रेडी होना चाहिए। भाई जा जा। ए बाप रे बाप, एकटा की कहाँ ने की कहाँ पढ़ि लेलकै आ नौकरी भए गेलै। बाप रे बाप, हरदम दब दबेने रहै छै। ई तऽ हम लाज प्रतिष्ठा खातिर सहि लै छी, नहि तऽ हमरा तऽ गोटे दिना मन होइ जे मूड़ी पकड़ि कऽ तत कऽ रगड़ी ने मोने ठीक भए जेतै। आ डरसँ नहि किछो बजै छियै। तब कहै छै एकटा पढ़ल लिखल लड़का छै मूर्ख लड़कीके राखि सकैए, लेकिन एकटा पढ़ल लिखल लड़की मूर्ख लड़काके एना नुड़हैर बनेने रहै छै। हम नहि किछो कहै छियै तैँ बुझै छै। आ जाहि दिना रामलालके मन सनकतै ने ताहि दिना सब चीज छोड़ि देबौ आ चिलका पटकि देबौ, चलि जाइत रहबो, हम जोगी बनि जेबो। तब देखै छियौ केना कऽ धिया पुताके राखै छियै, तब देखै छियौ केना कऽ बैंकमे अथीमे कोनमे नौकरी करै छियै, सेहो नहि हमरा बुझल छै। तरुआ बना कऽ दह, साग बना कऽ दह, नेमो काटि कऽ दह, प्याज काटि कऽ दह, जेना ओकरा बापके नौकरी हम गछलहुँ जी। छोड़ि देतै, साँझके खाने नहि बनेबै, खैया बापके उड़िया तऽ।